नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी और हम छी बौआ। दिल्ली सरकार के नव गाइडलाइन जे छठि पूजा के लऽ कऽ आबि गेल छै और ओहिमे कहल गेल छै जे सार्वजनिक स्थान पर जे छै इहो बेर छठि पूजा नहि हैत। तऽ इएह के क्रममे विभिन्न संगठन जे सब छठि पूजा दिल्ली मे करै छथि हुनकर सबके अपन अलग अलग विचार छनि। तऽ इएह के लऽ बातचीत करैके लेल हम जे छै बिहार मित्र संगठन के महासचिव अनिल जी लग अखन छी आ हुनकासँ आइ हमसब बातचीत करब छठि पूजा के जे छै दिल्ली के सरकार के जे गाइडलाइन छै ओ जे आबि गेल छै ओहि पर कतेक ई सब सहमत छथि या अपन आश्वासन किछु देथिन। तऽ एहिके लऽ कऽ तऽ सबसँ पहिने अहाँ सबसँ एकटा आओर आग्रह, जे केओ हमर ई फेसबुक पर देखै छी हुनकासँ आग्रह कि हमर फेसबुक पेजके लाइक करब, संगे जे यूट्यूब पर देखै छी हुनकासँ सेहो आग्रह कि यूट्यूब चैनलके लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करैत रहब। तऽ चलू सबसँ पहिने अनिल जीके स्वागत करी आ फेर हमसब बातचीत करब। आओर अनिल जी, अपनेके स्वागत अछि मिथिला समाचार टीवी पर। सबसँ पहिले अहाँके जे दर्शक छथि, जे अहाँके श्रोता छथि, हुनका सब गोटाके हमरा दिससँ नमस्कार छनि, प्रणाम छनि। आ हमर नाम अनिल कुमार झा भेल आ हम बिहार मित्र संगठनके जनरल सेक्रेटरी छी। आ हमसब वजीराबाद घाटके पूर्वी तट पर 1998 में शुरू केने रहियै छठि पूजा 15 बाय 15 के पंडालसँ। ओहिके बाद 2020 देखबे केलियै, ओहि टाइममे जे छै से बहुत क्राइसिस रहै, वैक्सीन वगैरह सेहो नहि आयल रहै। अहू बेरका जे छै से सरकारके जे छै से नीति जे छै ओहिसँ नहि बुझा रहल अछि जे सरकार चाहै छै जे सार्वजनिक जगह पर होय। आब आगाँ तऽ जे छै से अहाँ सबके माध्यमसँ सरकार तक आवाज पहुँचै, कोशिश एहिके। तो अनिल जी, सार्वजनिक स्थान पर दुर्गा पूजा, दशहरा, रामलीला भऽ सकैया तऽ छठि पूजा सार्वजनिक स्थान पर किया नहि? अपनेके एहि पर की विचार अछि? देखियौ, एहिमे एके दिस नहि, दिल्लीके सबसँ बड़का दुर्भाग्य ई छै पछिला 7 सालसँ जे देख रहल छी हम। अखन कोनो जे छै जे पार्टी विशेषके गप नहि करब, लेकिन पछिला 7 सालसँ केन्द्रमे जे छै से भाजपाके गवर्नमेंट छनि, दिल्लीमे जे छै से 2013सँ 3 बेर जे छै से केजरीवाल जी सरकारमे छथि। आ 2020 आ 2000 एहिबेर 21, 2020मे मुख्य रूपसँ मानि लिअ ओहि टाइममे वैक्सीनेशनो नहि आयल रहै, वैक्सीनो नहि आयल रहै। एहिबेर तऽ लगभग दिल्लीमे लगभग 80% लोक जे छै से वैक्सीनेट छथि। तऽ दुर्गा पूजा भऽ सकैए, रामलीला भऽ सकैए आ अहाँके ईद भऽ सकैए। ईसब अगर त्यौहार सार्वजनिक स्थान पर भऽ सकैए तऽ छठि जे छै से सार्वजनिक जगह पर किएक नहि, ई सवाल छै। आ हमरा सबके जे छै से हमसब देखियौ कोनो संगठन पहिले जे छै से 2013 तक 267 68 ठाम दिल्लीमे जे छै से छठिके आयोजन सरकार द्वारा होइ छलैए सार्वजनिक स्थान पर। केजरीवालके सरकार जे छै से अयलनि, ओहिके बाद जे छै से बढ़ेलखिन पहिल बेर लगभग 600, फेर दोसर बेर जे छै से 900, फेर पछिला बेर मतलब 2019मे जे छै से 1000सँ ऊपर जे छै से घाट जे छै से के स्थापना कयल गेल रहनि हुनका सब द्वारा। घाट मतलब जे छै से घाट तऽ पहिलेवला रहै, अपन कार्यकर्ता जे हुनकर रहनि पार्टीके हुनका जोड़ला, हुनका सबके जे छै से नीक बात छै, छठिके आयोजन भेलै, बृहत भेलै, नीक काज केला। लेकिन ई अखन जे छै से झूठके राजनीति, दुनू पार्टीके हम एक तरफे गलती नहि छै एहिमे, दुनू पार्टीके कतहु ने कतहु जे छै से राजनीति भऽ रहल छै। आ हम तऽ कहबनि जे पार्टीके जे हम मानि लिअ कोनो पार्टीसँ अगर जुड़ल छी तऽ हम अपना नेताके कहियै जे मुख्यमंत्री तक हमर आवाजके, हमरा संगठनके आवाजके, हमरा समाजके आवाजके पहुँचाबथि, अहाँ सबके माध्यमसँ पहुँचै। हमर मानि लिअ पहुँच नहि अइ मुख्यमंत्री तक, तऽ हमर जे दिल्लीमे आम आदमी पार्टीके हमर जे प्रतिनिधित्व करै छथि 10टा 15टा नेता, ओ मुख्यमंत्री तक समाजके बातके पहुँचबथुन, संगठनके बातके पहुँचबथुन मीडियाके माध्यमसँ या डायरेक्ट। ओ सब हमसब तऽ मीडियाके माध्यमसँ कहबै आ जनप्रतिनिधि डायरेक्ट जे छै मुख्यमंत्रीके कहथिन जे समस्या हेतै लोकके। भाजपासँ जे जुड़ल छथि, भाजपाके जे छै से मनोज तिवारी जीके कहथिन जे अपना हाईकमान तक बातके पहुँचबै, किया तऽ दिल्लीमे दिल्ली गवर्नमेंट, केंद्र सरकार आ MCD तीनूके मददसँ हमसभ वजीराबाद घाट पर जे करै छियै, ओहिठाम तीनू गवर्नमेंटके जे छै से मददेसँ होइ छै, किया तऽ दिल्ली पुलिस के केंद्र सरकारके अधीन छै, आ मानि लिअ जे आओर डिपार्टमेंट छै, फ्लड छै या ओहिठाम जे छै CPWD छै, बहुत डिपार्टमेंट जे दिल्ली गवर्नमेंटके अन्दर छै, MCD भाजपाके अंडर छै, तऽ तीनू सरकारके काज ओहिठाम होइ छै। तऽ दोष एकेटाके नहि, जेना अहाँके जे छै DDA जे छै से एकटा संस्था छै, आब ओ LG जे छै से ओहिठाम जाकऽ मानि लिअ केजरीवाल जी तऽ स्पष्ट कहलखिन हेँ जे छै जे जलके मे ठाढ़ हेथिन व्रती सब तऽ ओहिसँ जे छै से कोरोना फैलतै। जलमे ओकर क्राइटेरिया छै जे जे व्रती हेती वैक्सीनेट नहि हेता या हेती तऽ हुनका जे छै से छठ व्रत सार्वजनिक जगह पर नहि कयल, कहतनि जे नहि करू, अहाँ अपना छते पर कऽ लिअ। एहि पर अहाँ प्रतिबंध लगा सकै छियै, लेकिन सार्वजनिक जगह पर अगर सब दुर्गा पूजा रामलीला अहाँ करा रहल छियै तऽ छठि जे छै से ई बिहारिए सने जे छै से एकटा जे छै से दुर्व्यवहार किया। मिथिलांचल के संग संग पूर्वांचल के बहुत बेसी संख्या में व्यक्ति दिल्ली में रहै छथि आ हुनकर सबके आस्था के पर्व एकटा छठि बहुत पैघ त्यौहार होइ छै, जेकि बहुत हर्ष और उल्लाससँ सब केओ मनाबै छथि। मगर 2020 में सेहो नहि भेलै छठि और 2021 के गाइडलाइन आबि गेलै, ओहिमे नहि भऽ रहल छै छठि। मगर सरकार जो किछु नया गाइडलाइन लाइन के संग जो ई छठि सार्वजनिक स्थान पर करायल जाय तऽ ई बहुत एकटा उत्साह रहतै सब व्यक्तिके अन्दर आ ओहिके संग ई हेतै। तऽ अपनेके एहि पर की विचार अछि? जे एहिमे क्राइटेरिया एकटा कऽ देथुन जे जिनका लगमे सर्टिफिकेट छनि, दुनू वैक्सीन लऽ लेने छथि, व्रती होथि या जे छै से दर्शक होथि, वएह टा एंट्री ओहिठाम हुनकेटा एंट्री भेटतनि। ईसब क्राइटेरिया जे किछु छै सरकारके एहि पर अखन तऽ 1 महीना 10 दिनके आसपास छै, 10 जे छै नवम्बरके छै छठि संस्कार, तऽ अखन तऽ जे छै से मानि लिअ 1 महीना 5 दिन छै, एखन तऽ बहुत इंतजाम भऽ सकै छै सरकारके द्वारा, 5 दिनमे इंतजाम होइ छै। दुर्गा पूजाके एखन तुरंत जे छै फर्दर इंतजाम भेलैए, बातचीत भेलैए। एहिसँ पहिले 1 महीना पहिले कोनो चर्च नहि छलैए जे हेतै कि नहि हेतै। लोकके मोनमे एकटा असमंजस छलैए जे हेतै कि नहि हेतै। सार्वजनिक स्थान पर भऽ रहल छै, तहिना 1 महीनाके समय छै, एहिमे जे छै से लोक अपन अपन जे छै से जे संगठन छनि, हुनकर कार्यकर्ता छनि, ओ सबके कहथिन जे भाइ अहाँ सब जे छै से पूरा पूर्ण रूपसँ वैक्सीनेट होउ, ओहिके बादे अहाँके एंट्री भेटत। हाँ, तऽ कोरोना गाइडलाइन के पालन करै जे छै ओहिठाम मने छठि हेबाक चाही। बिल्कुल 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 हेबाक चाही। आ हमरा जनप्रतिनिधि सबके राजनीति नहि कऽ कऽ पूर्वांचलके लोक सने, जेना मनोज तिवारी जी एकटा न्यूजमे हम पढ़लियै जे ओ बजै छलखिन हेँ जे हम दिल्ली गवर्नमेंटके खिलाफ जे छै से हम धरना प्रदर्शन करब। तऽ धरना प्रदर्शन अहाँ अपनो गवर्नमेंटके खिलाफ करियौ तहन अहाँके जे छै, हमरा याद अइ, हमरा मोन अइ 1999 में शीला दीक्षित के खिलाफ जे छै से श्री महाबल मिश्रा जी जे दिल्लीमे छठिके जनक मानियौ हुनका, अपना पार्टीके मुख्यमंत्रीसँ जे छै से ओ टकरा गेलखिन। आ हमरा सबके 1999 में 1998 वजीराबाद घाट पर जो शुरू केने रही 15 बाई 15 के टेंटमे, तऽ पुलिसवला रातिमे एलै आ सबटा नोचि नाचि के भगा देलकै। 1999 में जे छै से हुनकासँ भेँट भेलै, संगठनके लोक सब भेँट केलखिन तऽ ओ आश्वासन देलखिन जे हम अहाँ सबके छठि घाट परमे करबायब। आ ओ आश्वासन देलखिन तऽ जे छै से 15 दिन पहिले एहिठामका नॉर्थ ईस्टके DC के फोन केलखिन जे ऐसे ऐसे संगठन के लोगों को आपके पास हम भेज रहे हैं और छठ का इंतजाम आप वहाँ पे कराइए। तो वादा केलकनि जे ठीक छै, हम इंतजाम हम ओहिठाम करायब। आ 4 दिन रहै, हमसब फेरो घाट पर सब फोन केलियै जे अखन तक DC के तरफसँ कोनो इंतजाम एहिठाम नहि भऽ रहल छै, हमरा सबके जे पूजा नजदीक आबि रहल अइ। तो अपने आधा घंटा के अंदर में एला, DC के घाट पर आबि कऽ फोन केलखिन। राजनीति आ जनप्रतिनिधि एहन हेबाक चाही जे DC के कहलखिन जे आपने मुझे आश्वासन दिया था कि मैं पूजा करवाऊंगा और आपने अभी तक यहाँ पे कोई इंतजाम नहीं किया है। मैं वजीराबाद घाट के पूर्वी तट पे खड़ा हूँ, अगर आप इंतजाम करवाते हैं तो ठीक है, नहीं तो मैं महाबल मिश्रा अपना रुपया लगा करके छठ पूजा का आयोजन यहाँ पे करवाएगा। ई ताकत आम आदमी पार्टी के जे छै विधायक में या कोनो पूर्वांचल के नेता में नहीं छनि। बाजऽ पड़तै ई गपके, मुख्यमंत्री के कहऽ पड़तै जे अहाँ गलत कऽ रहल छियै। अगर हमरा घरके गार्जियन हमरा जे छै से समाज सने या हमरा परिवार सने गलत कऽ रहल छै, हम हुनका सही रास्ता नहि देखेबनि तऽ के देखेतै? निश्चित। अगर हमर मुखिया हमरा परिवारके सने हमर परिवारके मुखिया गलत कऽ रहल अइ आ हम अपना मुखियाके खिलाफ आवाज नहि उठेबै जे अहाँ गलत कऽ रहल छी, हम एकटा परिवारके वरिष्ठ सदस्य हेबाक नाते, तहिना जे छै से मनोज तिवारीके अपना पार्टी फोरम परमे एल जी सँ जे छै से मिलबाक चाही जे नहीं, इसका आयोजन होना चाहिए। केजरीवाल के खिलाफ धरना दऽ कऽ नहि, अपना एल जी के खिलाफो धरना ओ देथुन जे आपकी भी गलती है इसमें, आपकी भी कमियां हैं इसमें, तहने किछु सम्भव छै, अन्यथा तऽ ई राजनीतिए छै बस। तऽ मिला जुला कऽ गप इएह भेलै कि जे राजनीतिके तरह जे छै सब पार्टी एक दोसर पर जे छै अपन गप फेकैत आ छठि पूजाके जे छै एहिठामसँ लगभग सार्वजनिक स्थान पर नहि होइके अपन काज कऽ रहल छै। बिल्कुल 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 बिल्कुल। हिनका सबके जे छै से दुनू पार्टीके नियत ठीक नहि छनि। अगर जे छै से नियत ठीक रहितनि तऽ छींटा कसी नहि होइतै। पूर्वांचलके लोकके बेवकूफ खाली वोट लए जे छै से यूज कयल जाइ छै। हँ, केओ जे छै से भाजपा भाजपा कऽ रहल अइ, केओ केजरीवाल केजरीवाल कऽ रहल अइ, आ जे छै से ई झूठोके राजनीति छै। दोष नहि लगा कऽ सब सङ्ग भऽ कऽ अपना अपना जनप्रतिनिधि पर जे छै प्रेशर बनाउ जे भाइ अहाँ मुख्यमंत्री तक हमर आवाजके पहुँचाउ, अहाँ मुख्यमंत्रीसँ हमरा लए समाज लए अहाँ लड़ू, अहाँ एल जी सँ समाज लए लड़ू, अहाँके एल जी अइ, अहाँके ओहिठाम चलत, अहाँ हुनका हमर स्थिति कहियौन जे हमरा समाजके स्थिति ई अइ, समाजके लोक हमरासँ नाराज अइ, हमरा फेर जे छै से ग्राउंड पर जाइके अइ। अगर सब प्रतिनिधि मिलकऽ सब अपन अपन आवाज अपन अपन उच्च स्तरीय पदाधिकारी या अपन अपन उच्च स्तरीय नेता ओहिठाम तक ई आवाज पहुँचतै तऽ निश्चित जे छै से छठि पूजाके किछु नव गाइडलाइन आबैत छठि पूजा सार्वजनिक स्थान पर मनायल जा सकै छै। बहुत बहुत धन्यवाद अनिल जी अहाँके जे अहाँ अपना मिथिला समाचार टीवी पर एतेक समय देलियै ताहिके लेल। धन्यवाद अहाँके मिथिला समाचार टीवीके जे हमरा एहि योग्य बुझलहुँ, हमरासँ सम्पर्क केलहुँ, हमरा लगमे एलहुँ, ताहि लेल अहाँके बौआ भाइ अहूँके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब अहिना देखैत रहू मिथिला समाचार टीवी के और अपन प्रेम आशीर्वाद दैत रहियौ। तऽ इएह के संग हम बौआ का मिथिला समाचार टीवी।